बौआ या तब हमरा एने पे छोड़ू। रहबै कि बियाह शादी करब। भौजी अहाँ से कऽ ली की हम। दूर जा। हमरा घर वाली के मुंह के टमाटर खिबे वाला ई के हैं बेसी टमाटर वाला मुंह के टमाटर खुआ हमरा पैसा नहीं है, हमरा हक से नहीं किन के आन सकै छी। बढ़िया मुंह के टमाटर खिबे। जहाँ टमाटर होय के चाही आ से एहि बेर बुझाय टमाटर के फसल जे है नहीं ठीक बुझाय भेलै, नहीं भेलै का आय। कम से कम जे है 5-6 टा गुच्छा एकटा पेड़ में रहे के चाही। से देखियौ एक एगो गुच्छा देख रहलियै हन आय, एना में केना होतै। आ टमाटर सब हरियर हरियर देखै छै का, आ जे हो जे पीरा पीरा देखै छै या अथी से बुझे सरले बुझा रहलै, सरले। देखै छै, देखै छै आय, देखै छै जते लागत बुझा रहलै ओते जे फसल नहि हमर बढ़िआँ जकाँ टमाटर के भेलै। अकेले की करू, अकेले ओहि छौड़ा के कहैत रहै छी के मंगरुआ के किया के जे खेती कन देखभाल कर, ए सरवा भरि दिन की खेलै है कहाँ खोया से नहि जाए, फ्री फायर में लागल रहै, फ्री फायर में। ओते महंगा मोबाइल खरीद देलियै के 14,000 के, आ से दिन राति मोबाइल में लागल रहै, दिन राति की करू की नहि से नहि जाए। धा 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 जो पागा पकलका के देखै है कि चुरमुन्नी जे है ओकरा खोदि दै है। हे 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 मार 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 मार। हां ए हे मार मार ए सरवा मार मार जा इधर इधर इधर। की भेला? तू कहली जे बाबू हम जे भोरे अबै छियै का आय, इएह भोर होय रे आय, इएह भोर होय है। नहीं उठ पेलियै छल। नहीं उठ पे तुरंत एतले के लगलौ, के लेट लगलौ? राति में जागले छलियै। ई सबटा टमाटर जे है चिड़ै चुरमुनी फाड़ि फाड़ि के खा रहलै हन आय, ई जे खा जेतै तऽ एको गो रुपैआ होतौ। तऽ एक काम करऽ ने, आसमान में जाली लगा दह ने, तऽ एको गो नहीं खेतै। बुझा बुझा मूर्खवा सरवा कहीं के आसमान में एते तोर के जाय लगैते रे, के लगै जाली? तब ने नहीं बैठते खेती में हो, केन बुड़बक नहीं खा तू हो? बैठते। साइंस कहाँ से कहाँ गेला तू, अभी तक यहीं था। हाँ तू ही लगा दिए, तू ही लगा दिए करे। देख आई खेती में आराम से बैसल रह, बुझलही? हाँ। आ जखने चिड़ै चुरमुनी बढ़ते तऽ सीधे हाहाकार के धागा धागा के बेलै है। हाँ जाना था। आ एकटा टमाटर जे है खोधेल नहीं चाही चाही। अच्छे। हाँ परसू की ना हटिया है, सबटा टमाटर तोड़ के आ हाट पर जाकर बेच देबै। अच्छा ठीक है। तब ना रुपया होतौ। हाँ जाना। हाँ। जा जा जल्दी जा। खेती के ओकर बाही लोग एना का करै है। अब नहीं अइहा तू। आँय? अब नहीं अइहा तू। ये तो हम किया अयबै, अब तू आबे गेल तऽ हम किया अयबै? हाँ जाना, हम हाँ। रात तक इहे रहबै। आ कोई आदमी जे मांगतौ जे टमाटर के चटनी ला दिअ तऽ ओकरा दऽ नहि सकै छी। हाँ तऽ की भऽ गेलै, एगो दूगो दऽ देबै तऽ की भऽ गेलै? फेर, घटि फेर, जेतै। फेर, हैं? कहियन कि बाबू हमरा जे है मना केने है। बाबू मना करे है। खर्चा रुपया हमरा लागल हन आ टमाटर के चटनी दोसर आदमी खाए। सब दिना मक्खी चूसे हाँ, वाला काम काम सब सारि करैत देबै। रहता। एगो दूगो टमाटर केकरो दऽ देबै तऽ की भऽ जेतै, घटि जेतै कि आरो उबरतै? बुझबे नहि करे है। झुमरी तलैया भौजी कतऽ रहि गेलै? कहलकै पढ़ू ने, हम आबै छी अहाँके खेत पे। आँय बुझाता अखन तक आ जाबे के चाही, देखाइयो नहि दऽ रहल है। कहीं माहे एतै, इधर माहे एतै कि इधर माहे एतै कि उधर माहे एतै कि इधर माहे एतै, खाए नहीं लगे है। मंगरुआ बौआ। बाजी एलियै ये। ये घास अहे के कोड़ै इंतजार छलियै। करै छलियै, दूर जाओ भाई, लेकिन अहाँ सही टाइम पे एली। अखन ते हमर बाबू गेलै। हाँ हमरा से पहिले छलै, हमरा से पहिले आयल। ए, हम चिन्हैयै, कमे घास करे आयल छलै। ये बौआ, ये टमाटर बड़ी नीक ये। ए भौजी, अरे टमाटर से नीक तऽ अहाँ लगै छी ये भौजी। अया, हमरा से नीक तऽ टमाटर है। नहीं, ओकर चटनी जे टमाटर खाइमे जे के नीक लगै है। टमाटर के की भेलु है अहाँ के आगे ये भौजी? अये बौआ। अहाँ तऽ एक टॉप लगै छी, एकदम झकास। सचो क्या? चलू ने, अये टमाटर बौआ। खेबै। टमाटर दिअ ना हमरा। बड़ी नीक है, लले हाँ, लाल है। लाले लाल है। एगो दूगो से अहाँ के भत, एक छिट्टे अहाँ के दऽ देब। खाली हमरा बौआ, साथे अहाँ ओहिने रहू ना। उठि जायत, चाचा बाबू मारे पिटाइ। ए ओकर फिकिर अहाँ किया करै छी ये भौजी? अहाँ टेंशन नहि लू, ओ हम जिम्मेवारी लेन छियै खेती के ओगरवाही करे बौआ के, या, तब हमरा एने पे छोड़ू। रहबै कि बियाह शादी करब? भौजी अहाँ से कऽ ली की हम? जा भाई मौगिया हमरा छोड़ के चलि कतऽ जाइए रे। एकरा जेना जे है से घर में एको रत्ती निके नहीं लगे है। दिन में 10 बेर घास करे ला, 10 बेर घास करे ला आवे है। आई तो तू खाय के बड़ नीक लगे है। अरे अहाँ कहबै तऽ हम पूरा खेतिए के जे टमाटर बात के अहाँके डर दऽ छै देब। हाँ बौआ लिअ ने, खाओ खाओ खाओ, पहिले उ खा लिअ तब ई खा लेब। अथी बौआ अहाँके बड़ मीठ हमें कोनो बात खियाओ के बात? और बढ़िया से खियाओ। आय आय मौगी चलही चलही अते भागै छी। अच्छा कतऽ भागै छी? बाप रे। कतऽ भागै छी? हैं? तब हम कहैत रहै छियै कि तू जे है से तुरंते तुरंते घास कर किया जाइ छी चौरी के छौड़ा मर्दबा से मिलाबै छी छौड़ा मर्दबा। तोरा तऽ टमाटर घर मांगि पर लेलियै। बान्हि के पाती पाती छोलनी धिपा के दागि देबो। आ ई सरवा चलू है अरे सरवा रे ये बहुत जो बेसी दीदी- टमाटर भऽ गेलौ हँ। तोरे बेसी तोरे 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 घर वाली आयल छला टमाटर बेसी लेला। बजबै हैं? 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 चार बाप के बजा नहीं तऽ टांग तोड़ि देबू। हे हमर बाबू चौक पे गेल है, मारबा हा देखबा हा। चौक पर गेल, हँ। ए, ए, चौक पर बजा रही। तो तोरे घर वाली आयल छला हैं? टमाटर चल के। ये फोन कर, मंगरुआ फोन बौआ कर सारा, बाप को फोन कर। मन्ने है आ आओ फोन कर, पे ए, फोन कर, एहन छै, फोन कर। चल ले, रे, तोर तू घर किया वाली खियेली? हमरा- टमाटर बेसी बज। या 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 ने चोट लगे। मोबाइल कर। समझा लिया एकरा। ले फोन कर, आन दिन फोन कर सब बाप के। टमाटर नहीं देब अहाँके, हम कहि दै छी। रे, हाँ तोरा पता नहीं हो कि हम कोन आदमी छियै, मारि के सोच कऽ देबो हम। चल ए, ले, तोरे फोन घर धरा। वाली आयल छला कि टमाटर दिया ने यो मंगरुआ। फोन भऽ गेलै ने। ए? चल हेलो, मोबाइल ला। चल बाप के बजा, बाप के बजा। मोबाइल ला। चल फोन बाप कर, के बजा। फोन कर, ला बजा। फोन कर। ला मोबाइल। मोबाइल लेने जा, टमाटर ऊपर से ल लेलक हन। अच्छा, रे तऽ मोबाइल हमरा ले। घर वाली के टमाटर तू मुँह के खेबही, मारि देबो छोरा। तोरे घर वाली कहलका कि हमरा मुंह के खिया दिया ने। आ देलियै गे, तू पहिने। कलही, ए, तू कलही। अहाँ हमरा से अथी नहि करू, कहि दै छी। अहाँ झूठ नहि बाजू। अहाँ नहि हल्ला लेबै। हैं? बाबा, अथी नहि करू। हरियर ही, हरियर ही, हरियर ही। ए, सार के खून कऽ देबै। ए, की खून भेलै? कऽ देबै, सार के बेसी सब टमाटर देबै। तोरा, तोरा बेसी टमाटर। ओ रे की भेलौ? की भेलै? हमरा घर वाली के मुँह के टमाटर खिबै वाला ई के हैं? बेसी टमाटर वाला मुँह के टमाटर खुआ हमरा पैसा नहीं है, हमरा हक से नहीं किन के आनि सकै छी। या मौगी टमाटर खेबही? हैं? अरे तोरा की कहै छलियौ हम? है तोरा आबू तऽ सुनता एकरा तो ए ए ए ए बौआ, ए, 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 छोड़ दियौ ने या। हम समझाइया रहल छियै, तू किया समझाबै? बोल अंकल। समझेतौ तऽ ओते उदंड बेटा रहतै। गलती केलकै तऽ हम ओकरा समझा रहल छियै। समझा अरे, रहल छी। हाँ बाबू। तोरा मना कर रहियो ना, कोई चटनी ला मगर तोरा तऽ- टमाटर नहीं दी है। आय आ तू मुँह के खियाबै छलही? ए, टमाटर लेते जाओ ना ये। सरवा कहीं के, सरवा कहीं के। ये है सरवा घाटा लगबै, ये है। आय ई बंस कुल्हड़ के जखने खेती में छोड़ दै छी का तऽ ई खेती के लुटा दै है का, लुटा दै है। आय ई सुआइत जे है छोरी मोगी के चक्कर में फंसले तै दुआरे मारि खेलकै ई। आय ए। भने मारलकौ, भने कुटलकौ तोरा। ओ मौगी अपने आयल छलै टमाटर लै लए। हम्म? तू किया घुस खेती में घुस दही तू किया? आय बाप रे बाप, सुआइत हमरा बेर बेर घाटा लगे जा खेती में। आय खीरा के खेती केली ताहिमे घाटा लागि गेल, तरबूजा के खेती केली ताहिमे घाटा लागि गेल, आय टमाटर के खेती केली ताहिमे घाटा लागि गेल। ई सब खेती में घाटा लागि जाइया आ सबक जड़ ई है, ई है सरबा, ई है। आ न, आ न तू। बस कुल्हड़ भऽ गेली, बस कुल्हड़। आय बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू अपने सब कहियौ तऽ एनामे खेती पथारीमे जे करबै कोनो चीजके जे फसल आँय तऽ केना कऽ कमेबै? हम चाहै छी कि जे नीकसँ नीक जे है चीज उपजाबी खेतमे आ ओकरा बेच कऽ रुपैआ केना अधिक कमाबी। आ से ई लबा लुच्चा बेटा हमर की कहै छड़ी मोगी चक्करमे उड़ा दैया आ घाटा लगा दैया। बुझियौ तऽ एनामे केना होतै? आँय